खाइ है खाय लए देबो हाथ रंग छै आ गोर रंग छै। आइ कए दिनसँ कहलियै यऽ, कहैत कहैत मुँह थेत भऽ गेल। गे कनिका सेल पका, सेल पका। कहै छै हमरा पका भी नहि अबैए, हमरा पका भी नहि अबैए। करऽ नहि अबै छौ आ खाली खाइ अबै छौ। खइहे आइ मुँहे झरका देबो, झरकल ही। सात मौगी के एक मौगी तो तू अपने छे रे बदर खसवा, त कर न। हमरा नहीं अबिया कर, नहीं करबे। गे बजै छै तऽ कनिको लाजो नहि लगै छौ? छै बैठल आ मन लागल होतौ जे कखन ता बना देतै, हाली हाली खाय लागब। आ हमरा केना नहि अथी कर नहि बना देलै तऽ की भऽ गेलै? गे अपने बना लै छियै सब। कतहु के लुरि रहै कहलकै जे कहै छी जे की दुन घुमायब तऽ दिल्ली जायब आ बेर पाबि तऽ घुरिओ के चलि आयब। हो जीजा, सात अथी के मंगमेला तऽ तू अपने छा, बनाबऽ ना जल्दी जल्दी। कथी मुंह तकै छा? नौनिया मिरचाइ ए देखबऽ देखबऽ, सात गो साँइ होतो तोरा। देखिए दीदी, देखी से केना समझ बजी। रखिए। देखलही देखलही केना बजी है। नेजमान छी, बनाउ ने। केहन सेल होइ है, कहियो नहि खैने छी। आ एहन सरफ हमरा बेटीके नहि दू जे कहि दै छी। हँ, बनबै छी, खायब ने। गरमे तेल नहि मुँहमे धऽ देली तऽ फेर कथी लागी, खाइते रहि जेतै। झरकल ही कहींके। ये दो या केना रही नेजमान, कखनो काल तमसा जाय। आँय, चुपे चापे बनाबथिन ने। ए कथी तमसा जाइ है, कथी तमसा जाइ है? नहीं नहीं, हमरा देह न है। दुनू तीनू मतार बेटी जे एना के बैठल छै शौक से, हमरा देह न है। हैं? ये तो या तो लुइलो रह के चाही ना। हाँ, लुरि नहीं, खाली बाजा के लुरि है, बाजा के लुरि है, बाज ना। देखै छी बेटी। माय, हम किछो नहीं बाजै छी। तोरा जे कह के से तू कहि सकै छै। हाँ, कही ना कह के, कही ना कह के। अखन तक ठोर नहि फोड़ि देली तऽ फेर कथी लागी? आइए अहाँके एक रति दिमाग नहि है। साहुचर्य लोक कहू ने एना के बात करलक या लोल फुलाबै अहाँ हमरा आँय? तऽ फुलाबै नहि हैं? एना के जे खार होइ छी, हमरा नहि खार होइ अबैया। आइए हमरा बेइज्जती करबैलियै अहाँ, बेइज्जती करबैलियै आँय? हे, बेइज्जती करा तऽ बेइज्जती नहि करत? हाँ। बेइज्जती नहि करत? जे केहन हमरा बेटी के कपार में सटा गेलै, ओय केहन भऽ गेलै मोगिया हवा। मोगिया हवा है हैं? कहल- आ, अपन बेटी नहीं है मर्दन में, मर्दन में। हमरा अहाँ लोल फलबै आँय? अहाँके हम छोड़ि देब? ए, कथी लोल फोड़ब? केहन केहन मर्दाबा के हम सिद्ध करै छियै। हाँ, कथी? अहाँ कोन कहली? कथी लोल फोड़ब? फुटले लोल के कहीं फोड़लकै या? हे, हमरा विशेष लबर लबर नहि बाजू हमरा लग, जे कहि दै छी। हे, हमहूँ कहि दै छी, छोड़ब नहि आइ। कथी करबै अहाँ हमरा? कथी? कथी करबै जे कहू तऽ? कथी नहि करबै हैं? हैं? कहलकै जे सब जे मन होइ चीज छै लड़ै छी हमरा जे से। मन होइ छै जे ई सौतीन करबै छै, करबै हमर छै। बेटी केला करब रे बदर खसुआ, तोरा कर के खाय के त खोगा न, हमरा माय पकला पीत धारे छै। गे मताई रबी, छाती में छाती लड़ाबा तऽ हम नहीं लड़ै यौ। लड़गा न। लड़े हमरा देह में भिड़बे? गे हमरा देह में भिड़बे? तोर करनी नहीं हैं? में हो। गे चीर के तम सुखा ला धर देबो। सुखी हमरा देह में भिड़बे? ये हमरा बेटा के केला मार छी। हमरा देह में भिड़बे? आँय, बचाइ भेलै। ये बेटी, ये पकड़ तऽ दुनू गोर हाथ अपने सिद्ध कऽ दै छियै हम। कैला लड़ाई करै छै? जमाइ छी तऽ जमाइ छी का रहू, हमरा बेटी के मारे वाला। आँय, तोरा तऽ हम अखने कहल जे हम कथी? छोड़ि देबौ। कथी? गे हम छोड़ि देबौ। हे। हैं? हमरे घरे आबि के आ हीरोनी बनी छै। ये तऽ ये हम हीरोनी बनै छी आ हमरा बेटी के हमारा वाला। आँय, मारते चीर नहि। के हम सुखा ला मारते अहाँके नहि। कथी बुझाइ? देख, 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 ये देख, तोरा तऽ हम अपने हम- देख, देख, अपने हम- देख, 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 क्या हाल हो गे, गेलै? गे, माय देख, गे, माय गे, देख। कोन के सास से गे, गे मौगी गे, गे, देख, गे, छाती। केहन केहन मर्दाबा के- बौआ, कड्डी भेल रे? हो बाबू हो, के दैया, के दैया, हो बाबू। कहलकै जे, हमरा हमरा बेटा के जे है से मारि- ये देलको। घौना के पसारे घौना। पहिले से हम कहै छलियै जे है से समधिनी के नहि आबऽ देबै, आ तैयो जे है से तोहर कनिया मंगा लेलको। कथी कहै छै हमरा कह? बेटा के एको रति लुरि हबे? लुरि सिखेने छियै? अहाँ चुप। हमरे एहिठिन आबि के हमरे खाइ छै, हमरे बेटा के छाती पर हमरा चढ़ै छै। बेटी के मारा वाला कैला या कैला मारते क्या हमरा बेटी कैला के? नहीं मारते गए? हैं? क्या कैला नहीं हाँ, मारते? मार नहीं भरला। क्या कैला नहीं मार मारते? नहीं भरला, है क्या? भैया फरसा ले। मन नहीं भरला। क्या फरसा ले गए? मन नहीं भरला। हैं? क्या क्या फरसा भरला? ले? क्या हम नहीं छोटा छोड़ोगे? कहीं के। मुंह फाटा के हमहूँ कोही नहि के। छोड़बौ। मुंह फाटा कोही के। हाँ। मौगी जी आइ कहले छोड़बौ नहि। सोला बात करे आइ छोड़ू नहि चीर के राखि देबौ चीर के के चीर के राखि एकरा देबौ छोड़ देतै। हैं? छोड़ देतै के कोन कलम कर मौगी जी के लड़ी है के मौगी बेटी के वही आबि के बैठल छै के देख के के बेटी के वही आबि के बैठल देख छै के हैं? कहि दै छियै घर में पेट नहीं भरे होता ओहने बाजा दे ई छिछियनी वाला के जीव जाय छै हमर माई आइल हे तै लागी अपन बाप मतार बात नहीं मान चुपचाप सेल नहि बनलकै आइ तब हम कहि दै छियै बौआ रे ई अन्ना नहीं समझू हम सब ढीनी से भिड़ियो हैं देखा दे देखो, हो बाबू चुपचाप अहाँ सेल बनाबि कि नहि से कहू हमरा दुनू बेटी के लुरि नहि हबे गे वो एने रहते बेटी हैं? केहन रहती तब हो गे वो एने रहते केहन रहते? कहल कहि जे एकटा तिरकी बुढ़वा के तू नहीं आइ बोला जे हवा- कहि देलियै हम एकरा समझालू जे कहि दै छी हँ हे यहाँ अपने समझ जाओ यो हँ ये करती अहाँके कथी बुझाइ हे, ओ कथी लटाइ के देबै ये नहि बुझाइ क्या ओ बाबू उखाड़ ले उखाड़ ले दही उखाड़ लेबै ये नहि बुझाइ है अरे बौआ रे बौआ मैं डर को रे उखड़ि गेलो उखड़ गेलो मठा उड़ल जाय है हो हो हमरा छाती पर चढ़ि गेला तोरा दाढ़ी पर चढ़ि गेलो की कहियो ई कतऽ कतऽ चढ़तै ई सब तीनू केहन केहन मर्दाबा के हम सिद्ध करै छियै आँय आइ हमरा आइ सेल मारि बनबै मारी। छियै हँ आ सेल हँ मुँह में नहीं पड़त देबो खबै खाइ नहीं देबो ला के खबै हाँ। तू बना के देख हम खा लेकिन लेबै। खाइ नहीं देबो हम छोड़ खा दही लेबै। बेटी हाँ जाउ बनाउ हम सियाही में हाँ जा बनाओ। हमरा माय से मुंह नहीं लगाथिन हँ तोहर में तार मुँह में लगा तू हे, कहि दै छियै मुँह लगा तू से गे केहन भऽ गेलै गे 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 केना जलमलकै ई बाप रे आँय? केना जलमलकै तू केना जलमैले जलमलकै तू केना हमरा जलमैले वीरा वाली हाँ? हमरा वीरा वाली एकरा तऽ दुनू कहि दै छियै। दुनू के हम कहि दै छियै हमरा बेटा के देह में नहीं भिड़ सकै छै कहै है जे। अखनिये। देख लो बाबू हम जानी जाए फुलिया वाली नाम एकरा चीर देबै जानी जाए बुझ के हम छोड़ दै छियै हाँ। नहीं तो मारबै ये क्या पटका आ जॉनी से कम छी हाँ। जॉनी से कम छी हाँ। गे जॉनी गे तू छोड़ ना जॉनी से कम छी हां हाँ हाँ। क्या कैला कम रहते व्यक्ति करवा केला कम रहते? सौंसे टोल के आदमी टोकै है ताके तो घिनौना छियै ये घिनौना नहीं, खानदान नहीं, नहीं, बुझलियै आबि के घिनौना घिनौना खानदान कथी? घिनौना। ई केना हमरा घरे गेल रहै देख हमरा बेटी के पसंद के कहले ये न मोगियावा के हमरा हम जे बेटी के हम तनिक जे मर्दनिया फूल छी, बेटी के हम एकरा थोड़ी कपार में बियाह सटा के फूल देबै। सन बेटी हो आँय? आँय? गे काट केहन भऽ गेलै तू छा कहाँ तोर काट काट कथी देखिए। कथी का कथी ओ, अहाँ कथी बुझै छियै? कथी बुझै ये कथी बुझै छियै? आइ महाभारत बताउ आइ महाभारत बताउ बात करे अबै छियै बात केना कर हाँ। चलो बाबू चल एकरा सबसे नहीं लागत कथी सियल बनबा दही ई मामला हिया खत्म चल छोड़ दे ई ख्याले नहीं कहे हमरा देह में लग रहल छला दाढ़ी उखाड़ लेलियै तऽ कहलियै पहिने हाँ, माय, आब दाढ़ी उखाड़ कऽ जाबै हाँ हाँ सुन न माय कथी तोरा सियल ला मन लागल हो न हाँ कनी देर तू शांत भऽ के चल बैस बनबऽ सियल मर्दवा के बनबऽ दही खाइ छी आ तेकर बाद देखल चल। खा ले चल। तब न ताकत रहतो गे हमरा गाँव में जन जात नहीं है गे केहन केहन मौगी के उठा उठा पटकने छियै हैं आ ई तऽ हमरे पटकि देलक हँ छाती पर बैठ गेल छल घरवाला के की करे होते की करे होते हँ कहलकै जे केना बैठ गेलै बैठ गेल खैहे खैहे गे ओते भेलुआ तऽ मन नहीं भरलुआ आरो करे के विचार हौ आँय बनवा ना पहिले पहिले बनतै तब ना खाय ला देबू गे रमौल वाली गे मुँह पका देबू गे गे मुँह पका देबू तोरो आ बहिनो के मताइरो के आ खाय ला देबो शौख में जे चूरम चूर छै सौतीन से तोरा हम खाय देबो आ मन नहीं भरलुआ ओते भेलुआ तऽ खैहे ना आरो करे के विचार हौ सेल खाय छै आँय खैहे नहीं लोल नहीं दागि देलू तऽ फेर कथी लागी तू बनवा ना पहिले लोल नहीं दागि देलू तऽ पहिले बनवा ना देखियो ही आराम से बना लै छियै आ खा लेबै दुनू बाप ते बापोके देबै आ अपनो खबै आ तोरा तीनूके लोल डाहि देबू से कहि दै छियौ। खैबे करबै मंग मेहरा कहीं के तोरो झुल्फी उखाड़ि लेबऽ गे साँइ पुछतौ नहि जे फेर बजै आउ आँय मन नहि भरलै ओकरा ए मुँह सिलेतै लोक बजतै नहि कहाँदन चुपचाप बनाउ जे कहि दै छी हे तहूँ चुपचाप रह यहाँ सबके इज्जत नहीं है साउस के गे कही लोग आँय केहन भऽ गेली अहाँ ए अही जकाँ मर्दनमी जकाँ जे है से जमा के छाती पर बैठ के मारऽ लगे है ए, बड़ी इज्जत वाली छी ये फोन बजै छी अहाँ दाढ़ी उखाड़ लिअ तऽ मन नहि भरल चुरकी उखाड़ कऽ लटो।